मालिक मालिक गर्दन रे जल्दी हे बौआ, तनी खोज दिया दरोगा बाबू। हम तो भैया कहाँ कहाँ ने खोजे, वो अभी तक न पता लगा। लगा दो यार पानी में बुढ़ारी सी को कहते हैं। जो भाई भाई के जो ना हमरा कोनो मतलब नहीं है। नबकी कनिया एतै घर में मोरा इंजन करै छै पुक पुक, नबकी कनिया एतै घर में मोरा इंजन करै छै पुक पुक। जहिया भाज देबौ ना तहिया खोजत रह जाइए। हमर बाबू के ई उम्र में शोभा दे तोरा कहता शोभा दे है। दिन समय खराब है का ताहि दुआरे जे है मान रोड छोड़ के आ हम जे है अरे खते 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 घर जा रहली हन, कियाकि 3 लाख रुपया के जे है जमीन बेच दिलियै हन। हाँ कहलकै जे आगे नाथ ना पीछे पधा आ बिना छान के कूदे गधा। हमरा है के है के ना बहू है ना धी है। करब कथी, सबटा रुपया जे है बेच बेच के खा रहली हन, बेच बेच के। मालिक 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 गर्दन रे जल्दी हे बौआ, हे बौआ, निकाल क्या छै? जल्दी निकाल मार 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 पेटी छीन पेटी छीन पेटी छीन। बौआ नहीं मार, नहीं बौआ मार नहीं। सुन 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 सुन। निकाल, पाइ- ला, जल्दी। हम अपने से पाइ दै छौ का। जल्दी ला, जल्दी दै छौ का। जल्दी ला, हिले के कोशिश नहीं करिया, हिले के कोशिश नहीं करिया। अरे तोरी में मंगला तू रे, अरे शर्मा रे मंगरुआ तू या शर्मा जाइ छियौ हम दोनों के बाप के कहबो। अरे तोरी पे बोलबा त घर पर जाके कहि देतो। अरे कुछ जुगाड़ लगा। हाँ हाँ जाइ छियौ हम कहला, जाइ छियौ कहला। काका डरवा घर पर कथी ला जे करेला, काम काज त भेटे नहीं, कतो रोजगार भेटे नहीं। हाँ। तें तो कहले कि चोरी अच्छे छीना छिपटी करबै कर बुझला काम आ काज के। दोसर काम धंधा नहीं होगा, आज जे मेहनत के काम करबे। मेहनत के काज कहाँ भेटे है कर, और नहीं तो हम कहले कि दोसर आदमी है कना तू ठहर गेला तें ताहि दुआरे छोड़ि देलियै। केकरो किया नहीं कहबै, जाय बा सबके हम कहबै, एके पूरा गांव में प्रचार कऽ देबो हम। काका नहीं, काका नहीं। ई सब बात है। अगर हम तोरा बियाह करा देलिया तो आय हमरा बियाह करा देबी? हाँ। आय हम सुहाग रात मनेबै? हाँ। हमरा मौरी माथा पर चढ़तै? हाँ काका। हमरा हरदी माथा देह में लगतै? हाँ। बौआ कहाँ है जोगार, हमरा खोज दे, कियाकि तोर काखी के मरला कते दिन भऽ गेलो आ तैया से जे ओछानि पर कछुरिया कटै छी, माछी मारै छी, मच्छर हौकै छी, बुझले? आ तैयो राति नीक जकाँ नहि बीतैया, बुझले? एगो जोगार जे लगा दीते तऽ बड़ा उपकार होइतौ तोरा। बड़ा एकदम जोगार हम लगा देबा, लेकिन एहि के लिए जे है ना कुछ खर्चा पानी तोरा दै पड़तौ। ठीक है, तोरा 50,000 रुपया हम दे लियौ। हाँ, लेकिन हमरा खाली बियाह करा दे। एकदम एकदम करा दे। बियाह के बाद हम पाइ दऽ देबौ। ठीक है? ठीक है, ठीक है। ठीक, हम चलै छी, जल्दी ला व्यवस्था कऽ कऽ। अरे सर रे, ओकरा तो जाय देलही, कहली कि बियाह करवा देबै। सर बियाह करेबी कता से रे? सार बियाह कता से करेबी से तू हमरा पर छोड़ देना, हम ओकर व्यवस्था करब। दोसर के परतर करत मोगी, दोसर के परतर। ओ भाई हम कोना कोना क क घर चला रहल छी से हमही जानै छी। गाय माल जाल पोसि के, बकरी छकरी पोसि के आ तकर बाद कहुना क क अपन दिन राति काटै छी भाई। आ तब तू जे दोसर के परतर करै छै, दोसर फलना ठान जाइ, दोसर चिलना लै है, दोसर ई करे है ऊ करे है, तकर वाला परतर करबे आँय? गे नून रोटी खाइ छी, नून रोटी खा के गुजर कर, बुझला कि नहीं? आ दोसर के परतर कखनो नहीं कर। एक बात कान खोल के सुन लिया, हमू दुख बर्दाश्त करे वाली नहीं छी। हाँ हमू अहाँ पर नहीं टिकब। एहन जे छिच्छा मिच्छा रहत त कोन मौगी दुख बर्दाश्त करत? आय पाइला खाइला पियला हर चीज ला हम तरसबै। आय जकरा कमाए वाला मर्दा बरतै से एना करतै? हमू नहीं टिकब अहाँ पर। जो भाई भाई के जो ना हमरा कोनो मतलब नहीं है, जो रह भाई तोरा नंग रहत हर। हाँ जहिया भाज देबौ ना तहिया खोजत रह जाइए, तब कहिया ही बहू कहाँ चलि गेल। अखन तऽ बड़ मलार गाबै है, बहू कोनो चीज कहतै तऽ नहि हम पूर्ति नहीं करबै, तऽ दोसरा लग जाइए पूर्ति करबाबै ला, से नहि पूर्ति करतै तऽ। दुनू में लड़ाई भेलो, लड़ाई भेलो दुनू में, गेलो जा, गेलो जा, ओकर से, ओकर से गेलो, जा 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 जा। की बात मामा पाली भौजी, किया खिसियाल छियै? की कहै छी बौआ, हमरा सन के मौगी है जे उ नानटा के बंठा पर अखन तक टिकल है। आँय? दोसर के घर वाला के देखै छी हर चीज बहू के पूर्ति करै, आ हमर केहन करम जरल यऽ, कोनो चीज जे कहबै तऽ हमरा कोनो चीज पूर्ति नहि करै। अहीं कहियौ बौआ, घर वाला बियाह कऽ के लाबै है तब बहू के पूर्ति करे है कि नहीं हाँ, करे है हाँ, हाँ, किया नहीं करतै? सिंदूर नहीं ला के देत, टिकली नहीं ला के देत, लिपस्टिक नहीं ला के देत, आ पाई कौड़ी जे मांगब तब नहीं देत। आइ तऽ छोड़ि कथी लए नहि दै छी? हाँ। आँय, एहन सएह के छोड़ि दिया, दोसर सएह कऽ लिया। की कहै छी अहाँ बौआ? आँय? देखियौ की कहै छी, हम नीके बात ने कहै अरे छी। जे सएह से सुख नहि तऽ ओ सएह ओकरा पर रहि के कोन फायदा? फायदा? सुनू ने, एकटा बात अहाँके कहैके छलै। कोन बात बौआ, कहू ने। हम एकटा लड़का देखने छी, खूबसूरत, स्मार्ट, 5 हाथ लंबा, आ रुपैआ पैसा के कोनो कमी नहि, गहना से पूरा अहाँके देह छाड़ि देत, जेवर जेवरात से। हाँ। 5 लीटर दूध के उठौना धरा, दूध दही हॉर्लिक्स घी पनीर खूब खियात, आ एसी वाला रूम में रखत, एकदम सोफा पर सुलायत, ऐसो ऐस रहत, आ रुपैआ पर बुझियौ अहाँ सुतल रहब। तऽ बौआ यौ, ई बात है तऽ अहाँ कोनो उपाय करबै तऽ कोनो बेजाय थोड़ी करबै, हमरा लए तऽ नीके करबै। लेकिन एगो बातके डर लागैए। कोन बात के? अगर ई घरवला के हम छोड़ि देबै तऽ हमर घरवला हहरू भऽ जेतै। आ दूर जाउ, ओहन घरवला के रहने की आ बिन रहने की? आँय, कि एक एकटा चीज लए अहाँ अथी करैत रहै छी? तरसै छी। अच्छा ठीक है बौआ, अहाँ जे बात कहलियै हाँ। सएह बात हम करबै। तऽ भौजी अहाँ तैयार छियै ने? हाँ बौआ, हम तैयार छी बियाह पक्का करे। ना? पक्का। ठीक है, सब आदमी हाथ पर डन कर। भगवान कोन मटि देलकै हमर बाबू के से बुढ़ारी में जाके एहन एहन काज करे कहत। चरा कटी वाली कतऽ चललहुँ हन? हाँ, आब की कहबै बहिन, नैहर जा रहल छी। नैहर जाइ छी? हाँ। की कोनो बात? कोनो बात की कहू अहाँके, कहलो नहि जाइए, कहले बिना हमरा रहलो नहि जाइए। आइए हमर बाबू छै ने, हाँ, से हमर बाबू ठरसा गाय करै छथिन। के माय गे माय, ये बुढ़वा अहाँके बाबू सएह कहियौ ने। बुढ़ारी में सठिया गेलै हन सएह ये। कहियौ ने, वएह कहू बात हम तऽ, कहै छी, हमरा फोन बेटी कऽ- जमाय वाली बला भऽ गेलै, आब ई बुढ़ारी में बियाह करतै, कनिको शोभा देतै ओकरा ये? हमरा फोन बुढ़वा के कऽ- कीमत में छै ये। सएह तऽ कहियौ ने, हमरा फोन कऽ कहलकै दाइ एहन एहन बात से तू जल्दी से या तोहर नहि कि माय ये। तऽ अब कहियौ ने, ये कते लाज वाला बात छै, के बुढ़ारी में दाइ, जाकऽ के दाइ। बेटी जमाय वाला भऽ कऽ तब एहन जे काज करतै, हमर घर आ ये लऽ कऽ कते कनिया, करतै इज्जत पर। बियाहो शादी के एगो उमर होइ छै, आँय? सएह देखियौ ने। उमर के अनुसार बियाह करै छै तऽ कनि नीको लगै छै। आ बुझियौ तऽ गाँव समाजके आदमी की कहतै, ई आधा वयसमे आके ई बियाह करैके उमर छै बुढ़बा के? वएह की तऽ भऽ हमरा गेलै कुछो नहि ये? फुराय है, की हम करू नहि करू। बुढ़बा के पता नहि दिमाग छै कि नहि छै। पता यऽ, हम छोटे रहिए, 4-5 साल के रहिए तहिए बचपने में हमर माय मर गया। तहिया से कत निक अकेले हमर बाबू पोसला पालला, शादी बियाह केला। बुझी। अगर बियाह करही के रहे तऽ तहिया कर लीजिए, हमर माय सही मरलै बात जे छोट बच्चा नहीं रह। टा से हमरा पैस पाल के बियाह शादी कर देलकै, आ बुढ़ारी में जाके घिढारी करतै, केहन लज्जा वाला बात छै, कने कहियौ की तऽ। हाल छै बुढ़वा अही सबके दुआरे बुझियौ जा तऽ। रहल छी जल्दी में कर दीजे नहि करबा से कहियौ नहि, कोन शौक जगलै या बुढ़ारी में? अच्छा कोई बात नहि छै, जाउ ने, लबकी माय मिलबे करत। दूर जाउ ये बहिन, कैला अहूँ मजाक करै छियै? आँय, हमरा तऽ ई टेंशन होइया कि उ लड़की माय अयतै तऽ हमर बाबूके बुढ़ारीमे की हाल करतै नहि करतै, ताहि लए हमरा टेंशन होइया के। खैर हम जाइ छी, पता नहि बाबू कथी कथी करतै, कथी बुढ़िया पड़तै कि की करऽ पड़तै, भार तार लऽ कऽ जेतै कि ओनाहिते करतै, पता नहि। चलै छी हम। बुझियौ कहै छै आदमी, अरे जवान तऽ जवान है, बुढ़बो सबके जे छै आधा बैस पर आबे पर सठिया जाइ छै। बुढ़ारी मे बियाह ओकरा शोभा देतै? अरे जुआनी में काय कटलौं, अरे जुआनी में काहे कटलौं, बुढ़ारी में खेबै घोप घोप, बुढ़ारी में खेबै घोप घोप। नवकी कनिया एतै घर में मोरा इंजन करै छै पुक पुक, नवकी कनिया एतै घर में मोरा इंजन करै छै पुक पुक। खेबै घोप घोप, अरे खेबै घोप घोप, अरे खेबै घोप घोप, अरे खेबै घोप घोप। बाप के अलुआ तकै छी। गय मिया गय, आय हा। आइ ई कोन होलिया बना के रखने छ तू? दाइ, आइ हमर जे है शादी होय वाला है, शादी जकरा लोग ठसगाय कहै है। ओ बुढ़बा, तोरा कथी भेलो हौ? आधा दिन छोड़ के बुढ़ारी में गिढ़ारी तू करबा? आय बुझा कहता तोहर मेहमान अति खिसिया छल, सब कुछ कहे के नहीं हमरा कहै छल नहीं जाय के ओहन बुढ़बा ला, जकरा कनको थीत पर थीत ने लाज लिहाज नहीं के हमरा से कहै छल, लावा नहीं दै छल हमरा। त नेमहनमा के खिसिया से की होतै, हमर दुख बाँटि लेत? आँय, केना कऽ हम कछुरिया काटि कऽ भरि भरि राति रहै छी, माछी हौंकैत रहै छी, मच्छर मारैत रहै छी का भरि राति मच्छरदानीमे, हमरा नींद नहि होइए का। आँय, तू तऽ जनै छी कि तोहर माय जे है चितरे के झटक में मरि गेलौ। आँय, अरे तो तोरा आ जब तहिया शादी से बियाह करे के रहत तहिये ने कर ली था कि दौर दमाद वाला भ के अब शादी बियाह करबो, केहन लगतो, लोग सब दुस के मार देता हौ। बुझलियै, हम बुझलियै। आँय, हम बुझाइ छलै कि जे एहि उमरमे हमर बियाह शादी नहि होतै। लेकिन गांव घर के छड़ा मारा सब कहलकै बउआ आ कक्का तोरा हम जोगाड़ लगा देबा तऽ कोनो तू हे अथी भेलै ने भगवान। आइ तोरा खुशी होय के चाही नचे के चाही मिठाई खाय के चाही का हाँ हाँ किया नहीं भाई के बियाह है ना तो हम खुशी होबै नचबै गैबै मिठाई खेबै भाई के बियाह है नहीं हाँ आइ गे तोरा मरम भऽ गेलौ आइ हमरा बाप के कहला खुशी मिले तोरा मरम भऽ गेलौ हमरा किया मरम हतो बाबू तोरा जे कर के से कर हम कुछो नहीं हल्ला कहब गुल्ला नहीं कर नहीं सुन करब के होय की। हाँ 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 जा। अरे पर्दा हटा के ने देखा हम पूरा वादा के पक्का छियै ना हाँ जे कहलियै चल पूरा हम कऽ देलियै मंगला भैया तू हाँ मंगलवा तू हाँ यानी कि तू सब हमर बाप के बियाह करबै छ हाँ यहाँ सब जोगाड़ लगा देलकै हे हँ भगवान हम चोरी डकैती करते करते ई शादी के धंधा कैसे शुरू कर देलह देखी दाद तोहर बाबू छलो तकलीफ में आ हम कहले कि ओकर तकलीफ के दूर कऽ दी तऽ कोन सा बड़का गलती केली हौ लेकिन हमर बाबू के ई उम्र में शोभा दे तोरा कहता शोभा दे है अब शोभा दै चल बेचारा के बड़का मोन छलै पुण्य के काम बेचारा खेलकै तू की हाँ। जाने गेलही दालि रोटी खा से होय है आ चोखा भात हम्म? की चाही अखनो ई उम्र में से हम तोरा सबके जे करे के से कर धोकरा खा, हम कुछो धोकरा नहीं कहब। अच्छा ठीक है हम कुछो नहीं काका कहब। देख ला कनिया के एक बार। अरे घूंघट में क्यों छुपी है रोशनी में आओ घूंघट में क्यों छुपी है रोशनी में आओ अभी ने अभी ने अभी ने अभी ने अभी लाज मांग में लगे से है भर लह ने भर पा जाके धरे लगला ई कोन बात भऽ गेलै बुझा हैं बुझा हाँ। रे तऽ हम कनि देखबै ना ओकरा घुमा फिरा कऽ हाँ तऽ आँय? देखा ना देखेला मना नहीं देखा कन चलियौ तऽ दू डेग बढ़ा कऽ बाप रे बाप पूरा हीरोइन के पोज में चलि रहलै हन ऐश्वर्या राय हम बुझाय कटरीना के अब यहाँ छ ना पाछे मोट उदा घुमा ले मुड़ी जा पाछे कैला जा। मुते हो अब कथी तू देखे छ आगे पीछे चला के फिरा के कथी देखे रे छ गाना कोनो नहीं मांग है। सुनली तो आय बालों के नीचे चोटी चोटी के पीछे चोटी आ चोटी के पीछे है परांडा परांडा पूछे दिल आ गए तो पीछे बरांडा देख रहा है यहाँ बुझी आओ घूमो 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 यार हाँ आ, ठीक है ठीक है ठीक है ठीक है बउआ चलते चलते सब कुछ ठीक है यार कह कि मुखरा नहीं देखा लिया अखन तक हाँ सुहाग रात के अंदर में देख लिया मन नहीं जाइए था घोंघ अखन देखबै उघारि कऽ अच्छा देखा दे देखा दी हो बड़ा अथी है तऽ घोघ देखी कनी देखियो तो देखी देखा चांद के टुकड़ा एले बाप हन कहाँ हे हे गे तो हमरा दीदी जी का लगते हमरे उम्र के लगे है हाय तऽ की भऽ की गेल भऽ आइ हो बाबू हमरे उम्र के लगे दीदी लगते तकरा माय बनबै छौ हां ई माय तोरा ज्यादा दिन तक टिकतौ आ तू तऽ टपक जबा ना तऽ की भऽ गेलै तो एकरा फेर के देखतै नहि हम आधार कार्ड में जे उम्र बढ़ा लै छै का ज्यादा दिन तक जीबै हम। लेकिन भगवान घर से जतबे दिन के टिकट हेतौ ओतबे दिन न रहबह हां तोरा कुछ पता हो का तो हमरा सब कुछ पाइ नहीं पर पता, भऽ जाइ है करो। चलो चलो कहाँ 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 सहायक पहले मना जै पर बात भेल छलै उ पहले दहो ना 50,000 रुपया कहाँ है 50,000 हाँ बुझियौ तऽ बिसरि गेलियै हाँ लाबा लाठी राख लाठी राख जा जा है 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 की सामान कहै है झपा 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 एकरा के उघार छ जा पाइ निकालि रहलियै रे है तो ओइ में से है है तड़का जे पैंट में है तड़का ओ, पैंट में देखी, बाप रे बाप अच्छा आले आले आइ हो बाबू तू ही सब खुश रह तू ही पैसा सब दऽ कऽ बियाह केलहक हँ? बुझा तऽ फ्री में आबि गेलै आय हले बउआ पूरा गानल गुथल हो पूरा पूरी है ना हाँ। कमी नहीं ना है नहीं कमी नहीं ला लाठी पकड़ चल मगर जो आ नीक जगह रखिया कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाहिए नहीं तो फिर बाद में बुझ लिया आ, ठीक है। धिया पुता तऽ छठियार में खोजबे करिया हमरा जरूर जरूर मन तऽ मछलिया के भात भोज होत बाबू ओहिमे। आब तऽ तोहर कन्या चल गेल तऽ आनि के हमर बाप माय कथी के दीदी कहबै चल गेल ने हाँ। आँय, तऽ आब हम जिया नहीं आब नहीं अखनी नहीं, केना हम नहीं रहबै। जेतै? हे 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 कथी कथी हो कथी जे एकटा खाली जे है बहिन हो चाहे भाई हो जन्मे दी एकरा बुझली हाँ। तकर बाद एकर गैरतर उड़तर कऽ कऽ आ तकर बाद निचैन से जाइ है आनि के हम फेर तर खिचबै तऽ की भऽ गेलै तब बेटा ई लड़कोरी कहीं दूर में होय वाला है का आय हाँ। तऽ बच्चा होबे करतै ना तऽ ओ गैरतर के खींचतै आ ओना जे चलि जेतै ईश्वरी भवन से निकलि कऽ तऽ छौड़ाके सर्दी भऽ जेतै हाँ ताहि दुआरे तू अखनी रह चलो चलो अपना सुहाग राति मनाबे ला ओ छानि झाड़ि देने छियै का आइ छौड़ी इएह चौकी पर रहिया हुलकी बुलकी नहि मारी है हाँ हमरा शौक नहीं लागल है, जा तू जाइ छी अखनी हम सीमा पर लड़ै ला हाँ? चल चल केहन हमर बाप भऽ गेलै बेशरम से ने हाँ लापता है का कनी खोज दिया दरोगा बाबू। हम तो भैया कहाँ कहाँ ने खोजे, वो अभी तक न पता लगा। अगर नहीं मिलता है हमर करिया तो हम आत्महत्या कर लेबै। ई क्या बू कहबे? हाँ नहीं है तो ट्रेन में जाके कूद के हम जान दब। तो खोज रहे हैं ना। ठीक है सर खोज दिया। हम अपना भाई बहुत प्रयास कर रहे हैं खोजने की। अब बुझियो कते राज माज के हम बियाह केने चलौ आ से कहाँ धोतिया ठीक है, चलि ठीक है, गेलै से नहीं कहे। आय कतऽ कतऽ खोजियै ओकरा। सुनल हाउ ओ मनसुखा भैया दरोगा के लऽ के घुमि रहल छी रौ। की कहिया भैया हमर कनिया लापता भऽ गेलै, ओकरे खोज में बौआ रहल छै दरोगा साहब के लग। कनिया लापता भऽ गेलौ? अहाँ मोर बहिन केहन बात कहै छी रे? सही बात कहै छै, अगर देखल अहाँ गन तऽ कहा हमरा। रे तोरा कनिया के तऽ हम आइ तक देखबो नहि केहन छियौ, केहन छलौ कनि दिखा ने। देखबा? हाँ या देखा देखा देखै छा या ए मोटकी धाम दूसरी। मोर बहिन रे एकरा देखलियै हन रे? देखल हाँ? हाँ हाँ। कतऽ? रे अपने गाँव में ओ ढोरबा बुढ़बा नहीं छौ? हाँ। वएह बियाह केलकै हन एकरा साथे। रे भाई ओकरा साथे उ ढोरबा बुढ़बा बियाह केलकै? हाँ जकर बहू मरि गेल छलै। जो तोरी बहिन। अरे वाह सर जी। हाँ सर जी पता चल गया, पता चल गया चलिए, हमर बहू चेक कहाँ करते है। हैं। चलिए चलिए ढोरबा बुढ़बा हम चलते हैं तो पता चलेगा। चलिए सर चलिए। लगा दो आग पानी में बुढ़ारी सी को कहते हैं, लगा दो आग पानी में बुढ़ारी सी को कहते हैं। कौन डिस्टर्ब कर दिया? ये कौन डिस्टर्ब कर दिया? देखिए आय? ना कौन। सुहागरात के दिन कौन डिस्टर्ब कर दिया? छोटा हटो हटो हटो। आय कौन है रे? कौन है? जल्दी खोलो। बोलो आय कौन है? हाय अरे आइए आइए तो या या बाबा। देखिए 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 मेरा अरे बहू यही बाप है। रे बाप। आय अब गोग का है तानी है तू, गोग का है तानी है। आय ए क्या बोल रहा है तुम? तुम्हारा बहू है वो? अकेले बहू है। क्या अकेले बहू है? पूरा बात कहिए। अरे अखनी दरोगा तो मैं बाबू, पूरा बात 50,000 रुपया जो है हाँ। खर्चा करके तब बहू करके आया है। आप तो मुझे ठग लिया। ठग लिया? क्या बुझ रहे हैं? आय हो तू दोसर के बहू के कह जाकर अपन बहू है। आय अरे चुप है हमर बउआ तब तू कह जाकर हमर बहू है। अरे तोरी में आय ई मौगी एकरा बियाह भेल है, ई एकर स्या है। ई की देख रहल छी हम? की देख रहल छी? आये ई मर्दामा जे कहे जे सही कहि रहलै हन। हटि के। अहाँके बियाह हट भेल के है? भैया, हट के देह में सकते हैं। हाँ ये की बचियो, कहू बचियो। ई दुनू लड़का हमरा से झूठ बजलक। तब पहिले कहलक कि किया नहीं कहली? कहेला कि अहाँ शादीशुदा छियै, अगर हम अहाँके शादीशुदा के नाम लेती रह तऽ अहाँ हमरा से बियाह नहीं करती रह, ताहि दुआरे हमरा झूठ बाप रे बाप। तोरा मौगी तोरा तो मैं बुढ़ गेल तोरा। 50,000 रुपया मैं हमरा चला बुढ़ गेल। आय सबसे बड़का तोरे गलती हो, सीधे तोरे गलती हो। डंडा से तोड़ देंगे। कोई छाड़ा मनसा का तो रुपया पैसा देबो तो ई लोभ लालच से तू चल जेबा दोसर के साथे। आय तऽ की करियै अहाँ लग हम दुख काटैत रही। जाई एते जुअन का मर्दावा तोरा पसंद नहीं पड़लौ कि बुढ़ा बुढ़बा लंग आबि के तू बियाह कऽ लेले? ई बुढ़बा लंग बियाह करियै तऽ हमरा सुख होते रह, 5 लीटर के रोज दूध पिलाइते रह। आय चलिए छोटा बाहर। तोरी बहिन दूध पिए के बचिया। दूध पिए के तब तू सनक गेलै ओकरा मर्दावा, साथे तू आबे। सनक गेलै, ओकरा साथे तू आबे। पगला गेलै, रांची जाइते। मारत मारत सो जाए। ए बउआ सागर में आय छोड़ देबो। आय हाँ। अब की करबी? अब तऽ सेनुर दऽ देल छियै। मार तो मार तो डंडा से तोड़ देंगे। दोसर बहू के तू सेनुर सेनुरा देबह, हैं? सेनुरा ले पर सेनुरा भाग। ए तऽ 50,000 रुपया हमर बुड़ि जायत। बुड़ि जेता बुड़ि जेता बाप के आलुआ से थिला ओ लबड़ा छा सके फेरी में पड़ि गेली आ सबटा रुपया मौगी लऽ छै, के मौगी के आई घर पर लऽ जाके पाती पाती आई डालबो। चल गे मौगी चल चलो छोटा दरोगा जी, जेल में दरोगा समा जी। देंगे। चल कहाँ हमको ले जा रही कहाँ है? ले जाएंगे? जेल में ले जाएंगे। जेल में हम कौन गलती के लिए? कौन गलती नहीं किए? पैसा दे के बच्चा खरीद रहे दोसर बोलते हैं क्या बुझे? तो हम कहलिए कानून के अथी कर है जाय उम्र में जे है ई अवस्था में व्यवस्था भऽ जेतै तऽ नीक रहतै ना। आ सेहो देखियौ आँय चलि गेलै बसिया लऽ कऽ। बड़ सबूर हो गया, शौक है अभी जवानी के। ठीक है ठीक है सर, गलती किए हम, क्षमा कर दीजिए, क्षमा कर दीजिए। आज दिन से देख लिए तो छोड़ेंगे नहीं, से कह देते हैं। ठीक। ठीक है सर। हम जा रहे हैं। ठीक। बुझियौ, बुझियौ संस्कार बाबू, आइ काल्हि जे गाँव घरमे केहन केहन लबरा लुच्चा छाड़ा मर्दबा सब है, आइ जे गाछी वृक्षीमे जे कतिया लऽ कऽ बंदूक लऽ कऽ आइ लूटे पाटे के काज करे है, आ ओहो से नहि होइ है तऽ ठके के काज करे है। देखियौ आइ 50,000 रुपया जे चट्टे ठकि लेलकै का, कहलकै बियाह करा देबऽ काका तोरा हमरा, 50,000 रुपया दिए पड़ता, आ से देलियै। शौकमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेल। सोहाग राति मनबिते छलियै कि ओकर स्याही आबि गेलै धराक दही आ मौगीके लऽ कऽ चलि गेलै। बुझियौ मन मनायले रहि गेल आ दिन ठंडायले रहि गेल का। बुझियौ एना बात होइ है का, एना बात होइ है। नीक नहि होतै पुत खौका के, नीक नहि होतै, बज्जर खौतै ओकरा बज्जर।